सब्सक्राइब करू मिथिला वॉइस प्रोडक्शन के और संगे दबाबू बेल आइकन के और नया नया कॉमेडी देखू सबसँ पहिने। तो आइ के फैसला शुरू कयल जाय। जज साहब, कटघरा में ठाढ़ ई नहिया सनक मुंह वाला वकील 30 आदमी के 12 चकिया ट्रक से उड़ा देलकै। Objection milord. अरे भाई एक मिनट एक मिनट, ई वकील छै तऽ कटघरा में किया छै? भाई कटघरा से बाहर आबि कऽ केस लड़ो। जज साहब, एकर नाम छै वकील, ई वकील नहि छै। जज साहब, ई चोर उचक्का सनक मुंह वाला आदमी अहाँ के वकील देखा गेल जज साहब। हे, मुंह सम्हार के बात करू, ई हमर क्लाइंट है। ऑर्डर ऑर्डर, एहिठाम सिर्फ केस से जुड़ल बात कयल जाय। वकील एक। यस मिलॉर्ड। अहाँ सबटा बात हमरा फरिछिया के कहू, की केना भेल रहे? जज साहब, काल्हि बकचोनरा बेटा खेसारी राउत के बियाह छलै। अच्छा। तऽ सब बरियाती देवानंद झा के ई वाला गीत पर नाचैत गाबैत जाइत छलै, जेहने छा तू चीज बबाल, तेहने छौगे चोटगर गाल। प्यार के कसम है कमाल लागै छै गे। आर्केस्ट्रा छमिया रिकॉर्डिंग डांस नहि भऽ रहल छै एतऽ, अदालत के सुनवाई भऽ रहल छै। पागल आदमी सब। अतः सिर्फ अदालत से जुड़ल बात कयल जाय। हाँ आगू कहियो वकील साहब, ओकर बाद की भेलै? ओकर बाद ई 12 चकिया ट्रक लऽ कऽ एलै आ सबटा बरियाती के ठोकि देलकै। एकरा कठोर से कठोर सजा देल जाय, एकरा फांसी पर लटका देल जाय। वकील पाद, ओ सॉरी वकील प्रसाद, तोरा किछु कहबाक छौ? है जज साहब, नाम से नहीं खिलाओ, नहीं तो है देख लियो है। नहीं तो की की कह लेबी रे, की कह लेबी तू? हम की कह सकै छी, हम तऽ एतबे कहलहुँ हेँ जे नाम से नहि खिलाओ यार, नाम बर्बाद भऽ जायत, ताहि दुआरे कहलहुँ हेँ। वकील प्रसाद, तू सबटा बात फरिछिया कऽ कह, जे दिन भेल की रहे हो, केना एक्सीडेंट भेलै? जज साहब, 180 के स्पीड से ओहि दिन हम ट्रक से जाइत रही, तऽ 1 घंटा के बाद हमरा एहि बात के पता चलल जे हमर ट्रक के तऽ ब्रेके फेल अइ। तखने हम देखलियै 2 साइड छलियै, एक साइड हम देखलियै 2 आदमी जाइ छलियै आ एक साइड देखलियै ई बरियाती नाच करैत जाइ छलियै देवानंद झा के गीत पर। तऽ अहीं कहियौ जज साहब, नहि नहि अहीं कहियौ, हम कोन साइड मोड़तियै, किम्हर लऽ जैतियै, अहीं कहियौ। अरे भाई सिंपल छै, जिम्हर 2 आदमी जाइ छलियै तऽ उम्हर मोड़ि कऽ लऽ जैती ट्रक के, नुकसान कम होइतै ने। एग्जैक्टली जज साहब, हमहूँ यह सोचलिए, हमहूँ यह सोचलिए, लेकिन दुनू सार भागि कऽ बरियाती वाला हुंज में घुसि गेलै। गे माय गे। अहीं कहियौ जज साहब, एहिमे हमर गलती कतऽ अइ? नहि नहि अहीं कहियौ, हम पूरा पूरी निर्दोष छी जज साहब। बचवा के बात तऽ सही छै। तऽ अदालत ई फैसला कऽ रहल अछि जे एहि बचवा के बे बाइज्जत बरी कऽ देल जाय। तो वीडियो केहन लागल भाई साहब? नीक लागल तो नीचा लाल बटन दबा कऽ चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ, एकटा लाइक मारि दियौ आ नीचा कमेंट कऽ के बताओ कि एहि वीडियो में ओ कोन डायलॉग छलै जाहिमे अहाँके सबसँ बेसी हँसी लागल। अच्छा एकटा बात कहू, अहाँ वीडियो के लिंक शेयर कऽ सकै छी? जय मिथिला, जय मैथिली, जय मिथिला वॉइस प्रोडक्शन। जेहने छ तू चीज बबाल, तेहने छौ गई चोटगर गाल। जेहने छ तू चीज बबाल, तेहने छौ गई चोटगर गाल। प्यार के कसम गई कमाल।